सबके गोर लागै छी, प्रणाम करै छी। आजुक ब्लॉगमे स्वागत करै छी। सो गाइस, आइसँ स्टार्ट भऽ रहल छै दुर्गा पूजा आओर दुर्गा पूजाके जेनाकि हम करै छियै व्रत, तऽ आब देखै छी कि आइ पहिला दिन हम की सब केलियै। सबसँ पहिने सब रङ्गके फूल गेलियै बाड़ीमे सँ तोड़ि कऽ लेलियै, जमा केलियै। ओहिके बाद भगवानके मन्दिरके साफ सफाइ केलियै, किएकि मतलब पुराना बहुत सारा मूर्ति सब फूटि उटि गेल छलै, ओकरो सबके साइड केलियै। ओहिके बाद हम कटलियै प्रसाद, पाँच रङ्गके फल, ओहिके बाद पाँच रङ्गके जे छै से मेवा, यानि कि ड्राइ फ्रूट्स वगैरह काटि कऽ। तकर बाद हम बनेलियै गेन्दा, छोटका छोटका गेन्दा नहि आबै ने, ओहिके माला। माला बनेलाके बाद आरतीके थाल सजा कऽ मतलब मन्दिरके पूरा हम सैंत देलियै बढ़िआँसँ। ओहिके बाद हम चलि गेलियै नहा सोनाके लेल। नहा सोना कऽ हम अखरा कपड़ा पहिरलियै, कियाकि हम पाठ करै छियै आओर हर साल मतलब पाठ जे करै छियै तऽ अखरा कपड़ा पहिर कऽ करै छियै। मतलब पाठ कऽ लेलहुँ, फेर कपड़ा ओकरा खोलि देलहुँ, फेर प्रात भेने पाठ करऽ कालमे सेम कपड़ा पहिर लेलहुँ। ओहिके बाद भगवतीके श्रृंगारके सामान सब सेहो रखलियै सुरगके लेल। षष्ठम विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि। सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अचिन्त्य रूप चरिते सर्वशत्रु विनाशिनी। शिव ओंकारा शिव भज शिव कारा सरला परम तेषां मध्ये विरल तरलोऽहं तव सुत मदीयोऽयं त्याग समुचितमिदं नो तव शिवे। मोन एको रति ठीक नहि एकदमसँ, अहाँ सब देख सकै छियै। पूजा करऽ काल हमर जे हाल भेल छलै, जे हाल भेल छलै, हमही जानै छी। हमर ज्यादातर तबियत खराब रहै छै यार, की कहू। इम्हर कनि दिनसँ हमर जे छै से साइनस जागल छै, तऽ कनि तबियत ठीक नहि छै, लेकिन ओहि बीचमे हमरा रिसीव भेला हमर बर्थडेसँ एक महीना पहिले गिफ्ट सब। रहल छै अखन शामके 4 बाजि कऽ 13 मिनट आओर हम उठलियै, मोन नहि ठीक है। 4 बजे हम उठबे केलियै, 11 बजे सुतल, 12 बजेके आसपास सुतल आओर फलाहार वलाहार केलियै, गिफ्ट ओपन केलियै अपन। आओर फलाहार वलाहार करैत, इम्हर उम्हर सब ध्यान दैत शाम भऽ गेल छलै, तऽ भगवतीके हम दोबारासँ जे छै से सभगोटा मिलकऽ, घरके सभगोटा मिलकऽ आरती केलियै। एहिके साथ नवरात्रि डे 1 के व्लॉग हम कऽ रहल छी समाप्त। Thank you so much guys, व्लॉगके last तक देखऽके लेल। कनिके टाके व्लॉग रहै, लेकिन हँ, ठीक छै, हम अहाँ सब सङ्गे शेयर केलहुँ। हम चैती दुर्गा पूजा आओर आश्विनवला दुर्गा पूजा सेहो करै छियै। तऽ तब तकके लेल bye guys, love you all, ध्यान राखू अपन।